कथी के देखै छियै दीदी? अहाँ छोटकी कागज पत्तर सब देखै छियै। कहली कि बाजार जेथिन? नहि नहि, हम बाजार नहि जेबै। अहाँ बाजार जाइ छियै? हाँ दीदी, हम बाजार जाइ छियै। बड़ सवेरे जाइ छी छोटकी, किया? कोनो बात की? नहि ये दीदी, हम पार्लर जाइ छियै, बूम पिपनी बनाबे के है ना। ओ, पार्लर जाइ छियै? चलू ना। तब तऽ हम कहियै कि छोटके तऽ सवेरे बाजार किया जा रहल है। नहि, अखन हम बाजार नहि जायब, भऽ सके तऽ भैया अहाँके बाजार जेतै अखनी। ए, भैया छथिन? हाँ। ठीक छै। ठीक छै, जाउ। दोसर दिन जायब तऽ कहब हमरा, किया? ठीक है, जाउ। जाइ छी हम ल भरसा मिले, दिल के सुने बैहालिय। जाइ छी हम ल भरसा मिले, दिल के सुने बैहालिय। टपकाऊ लागै छै का, लागै छै पुबा बालिय। टपकाऊ लागै छै, लागै छै कबा बालिय। जाइ छियै अपना लभर से मिले। ये एने सुनू सुनू। हमरा बुलाबै छियै? हाँ हाँ हाँ। की भल? कहलहुँ हमरा जेबाके यऽ ढोराइपुर। ढोराइपुर कते दूर है कान? ढोराइपुर इएह भेलै ना। ओ, मतलब इएह ढोराइपुर भेलै? हाँ। अच्छा सुनू ना। हाँ, कहू। ढोराइपुर में अहाँ सबके चिन्है छियै? हाँ, सबके चिन्है छियै। अहाँ कहू ना, ककरा से काम यऽ? ढोराइ जी के घर अहाँके मालूम यऽ? गई दैया गे दैया, उ तऽ हमर भेसुर भेलै। भेसुर लागत? हाँ। बुझहक ये ओकर अहाँ ए भै के कनिया भेलियै? हाँ। अच्छा अच्छा, कहलहुँ कि ये हमरा कनि घर देखा दिया ना, कतऽ है ओकर। चलू ने, हमहूँ सामान एगो भूलि गेलियै, चलू हम देखा। तऽ चलू ने, कनि देखा देब, चलू ने। आहा हा हा, की कहै छी, हुनका से एगो काम यऽ बुझलहुँ? कहू तऽ। बहुत जरूरी काम यऽ, ताहि दुआरे हम ओकर घर के पता करैत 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 एतऽ तक पहुँचलहुँ हन, आ अहाँ रास्तामे देखियौ मिले गेलियै। कोन अहाँ गामके घर छियै? देखा देबै तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँके है। अहाँ कोन गाम के छियै? हम हाँ। ये चूनापुर के छियै हमही ना। चलिए। ल, ठीक से रह, बुझली? हाँ हाँ, जाउ ना। हमरा लेटो लागि सकै है, किया तऽ काफी दूर जा रहलियै है ना। पहिले ही अहाँके कहलहुँ कि हम बाहर जाइ छी। कोई कहीं बात नहीं, दूर। जाओ, हम गाय के सानी पानी खुद लगा लेबे और तू सवेरे सकाल आवे के कोशिश करब। ठीक है, अपन ख्याल करब। यौ। की भेल? भेल ने हमर भेसुर। ओ, इएह अहाँके भैंसुर यऽ? तोरी बहिनी के, आइ तरीक तऽ हम नामे सुनने छलियै, एकरा तऽ हम देखने छेबे नहि छलियै। सरवा हुनके से भने जाइ अहाँके है कन काज छल बाहर ना? जाय दै छियै। आय। हुनके से काज छल ने अहाँके? जाउ ने। अच्छा, जाय दियौ। देखियौ, जाय वाला आदमी के पाछे से टोकबक नहीं चाही, नहीं तऽ जतरा भंग भऽ जाय, ताहि दुआरे हुनका जाय दियौ। तऽ हुनका फेर से एतै काज तऽ छल हो ना अहाँके? आहा, घर कतऽ है? घर देखा दिअ हमरा। इएह भेलै ने घर। इएह घर भेलै? हाँ। चलू, घरे पर बैसै छियै, ओ एथिन ने तऽ ओकरा से हम तऽ बात ओ कर एतै शाम के, तऽ अहाँ शाम के भेटबै। अच्छा, कोई बात नहीं। ये भगवान के दर्शन करे ले लोग तो वर्षों बरस तक तपस्या करैत रहे। दीदी। आ तैयो भगवान जल्दी दर्शन नहीं दै छै। दीदी। की बात? देखियौ के एलखिन। के एलै? चिन्है छियै अहाँ एकरा? भैया से काज छलै हुनका। गे माय गे माय, ई तऽ हमर दियादनी के सामने आँखि मारि रहल है, की करी? भैया से काज छलै हिनका? हाँ। ओ, लेकिन हम कहाँ चिन्है छियै हिनका। नहि चिन्है छियै? नहि नहि नहि, हम देखियौ नहि ने। चिन्है छियै। अखुनते भैया गेलखिन, नहि बजलखिन। ओ, कोई बात नहीं, जाय दियौ, जकरा जाय के है तकरा जाय दियौ। फेर एथिन तऽ फेर हम बात कहिए लेबै हुनका से। अच्छा छोटकी, अहाँ बड़ सवेरे चलि एलियै, बाजार घुमि लेलियै? नहि ये दीदी, कहाँ गेल छियै से, एगो सामान बिसरि गेलियै, वएह सामान ली। ओ अच्छा, ठीक छै, लऽ लू। तऽ बाजार फेरो जेबै? हाँ एगो। ओ, ठीक छै। सुनिए ना, अरे क्या हुआ? जाइ, ठीक छै छोटकी, सवेर सकाल चलि आयब, किया अहाँ? अरे बैसने के, बैसने के, बैसने के, बैसने के। सुनिए ना। पागल वागल हो गए हैं क्या? पागल वागल हो गए हैं आप? मम्मी मेरे न, वो देवरानी थी मेरी वो, और उसके सामने आप आंख मार रहे थे। और वैसे तो क्या बात करती हैं। वो बाती वो मुलाकाती, वो बाती वो मुलाकाती मुझे याद आ रही थी, मुझे याद आ रही थी, सर, इसीलिए हम आ गए। आप बस कीजिए सर, बस कीजिए। क्या कुंवार की हुआ? बीती हुई बातें शादी के बाद अगर याद आए तो समझ लीजिए खतरा का निशानी है। मुझे नहीं याद करना, मुझे नहीं याद करना वो वाली बातें सब। अरे क्या बात करते हैं जी, आए क्या बात करते हैं। आप तो ससुराल चले आए, लेकिन हमारे बारे में आप कन को नहीं ख्याल रखे। आए सब बात आप बिसर गए, कहिए तो। ना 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 ना, हम पहले ही भूल चुके हैं। कहे ना कि वो बात सब याद करना मतलब खतरा, खतरा, खतरा हो सकता है हमें, हमारी शादी टूट सकती है। अरे शादी क्या टूटेगी, ये हमें पति छोड़ सकते हैं। अगर उनको पता चला इस सब के बारे में तो पति हमारा हमें छोड़ देंगे। अरे हम है ना, हम हम हैं? अपना लेंगे आप। आप? हाँ। नहीं सर, आप क्या जाने मंगलसूत्र का कीमत कि कितना वो होता है। अरे हम सब जानते हैं मंगलसूत्र के कीमत। क्या जानते हैं आप? सब भार में गए। अरे कितना दाम होगा इसको? 120 रुपया दाम है, हमको पता नहीं है। अरे हम आपको 250 वाला देंगे मंगलसूत्र, टॉप के देंगे, टॉप के ही। ये सब बात छोड़िए, मुझे तो डर लग रहा है कोई देख ले। बैठिए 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 बैठिए। क्या हुआ? हे भगवान, कोई और ना जाए। देखिए कैसे कर रहे हैं। देखिए आप बताइए कि यहाँ क्यों आए हैं, क्यों आए, क्यों मेरी जिंदगी में आग लगाने आए हैं? अरे तू धरती पी जाहे जतो भी रहेगी, तेरी साड़ी के कलर देख के मैं वो तो चले आएंगे। सर हाँ। कैसे बात कर रहे हैं आप? साड़ी का कलर तो हर रोज चेंज होता रहता है। अरे हर रोज चेंज होता होगा, लेकिन मैं जब भी जब भी आपको हम पछुए से देख लेते हैं तो हम पहचान जाते हैं कि फोफिए हैं, समझे कि नहीं? एक काम करिए आप प्लीज निकल जाइए यहाँ से। ना जाने अगर मेरे पति आ जाएंगे ना तो आपको मार डालेंगे। ऐसे हम लोगों को देख लेगा तो मुझे भी और आपको भी, दोनों को मार देंगे यार। आप अरे चले जाइए। आपको पता नहीं है क्या? प्यार मोहब्बत के लिए लोग सूली पर चढ़ जाता है, और हम मार से हम डरेंगे? अरे मार से हम नहीं डरते हैं जी। लेकिन हमें डर लग रहा है, हमें डर लग रहा है मेरा घर बर्बाद हो जाएगा। आप जाइए ना। अरे चलिए ना, गप करते हैं घर में। नहीं, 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 चलिए ना। घर में नहीं, वो मेरे पति आ जाएंगे। हैं? धरफा धरफर में चले लिए अगाड़ी, आ ई ने कहलकै जे घरे भूलि गेल घरे में। हमरा जरा तऽ बुझाइ वएह मोगिए रहे बिजी, वएह रहे बिजी। सही बात। कैसे बात आप करते रहते हैं? अरे आप भी है ना, आप भी तो मजाक करते रहते हैं। घर में के बजै? वैसे आपसे मिलकर बहुत अच्छा लगता है। आपको पता है, आपको हम नहीं देखती थी तो हमको कैसे कैसे फील होता था। कैसे मत कैसे? पूछिए, हमको तो हो रहा था कि कब जाके मिले, कब जाके मिले, लेकिन देखो अरे बाप। आज हम आपसे मिल गए ना। ई तऽ कोन मर्दवा के देखै छियै हम घर में ढुकल। आने से तो बहुत बात आँय, अगर एहि बात पर मुझे कुछ कहबै तऽ कोनो कोनो बहाना मारि देत। एहिसँ पहिले हमरा जे है जरूर हमरा मायके कुछ कहै पड़तै फोन पर, तकर बादे कुछ कोनो कोनो बात होतै। हेलो my. हाँ समाचार ठीके है माय। अहाँके जे कोनो कोनो हम बात कहैत रहै छी आ अहाँके बेटीके मारि पीटै छी तऽ अहाँ कहै छियै जे केस फौदारी कऽ देबै, ई कऽ देब, ओ कऽ देब। आँय, अखनी प्रेजेंटमे अहाँके बेटी धरायल है। एकटा मर्दाबा जे हमरा घरमे ढुकल छै, आब ओ के है आ के नहीं है जे हमरा पता नहीं है। अहाँ आउ, अहाँ आउ, आँखिके सामने आके देख लियौ। मेहमान केहन बात बाजि रहल छथिन। अच्छा ठीक छै, रखथिन। आँय देखियौ केहन बात बजै छै। हमरा एखन बाजार केने जाइ छलियै। अच्छा हम आबि रहल छियै। ठीक है, आउ आउ जल्दी। एहि दुआरे कहि देलियै कि बादमे हमरा ई तरहके बात नहि कहए। आन दिन मारै पीट छलै तऽ मुग माय कहै छलै जे केस फौदारी अहाँके कऽ देब हम। आबै छी। खूब हँसि बजलै, खूब हँसि बजलै। क्या बताया? हाँ, या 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 या। हम जाइ छी रोज कारखाना आ तू इधर खोजै छ ठेकाना। आएंगे ठेकाना खोजै छी? हाँ तो जल्दी वापस केना आबि गेलियै? आँय, वापस केना नहि एबै, वापस केना नहि एबै? भगवान बेटा हमरा जाइ छलै ए, अंचकन बाप। उधर कहाँ खसकला? उधर कहाँ खसकला? देखिए, अहाँ जेहन कुछो देखलियै ओहन कुछो नहि छै, ओहन कुछ नहि छै। मर्दाबा जखनी घर छै तऽ घर खाली भऽ जाइ है ना, नहीं तें यार। दुआरे ई अरबा भतरा के बजा लै छै आ हाँ हाँ रे, ही ही रे, हूँ रे सब करै छै। एहन कोई बात नहि, गलत समझ रहल छी। चुप रह, सफाई जा नहीं दे तो ढेर समय रखी दो। उधर कहाँ? अरे देखिए, तू के छा? देखिए, कहाँ छा हैं? हम अपने काम से आए थे, काम हो गया, हम जा रहे हैं। केबाड़ी लगा का, केबाड़ी लगा का तू काम करै छलही? नहीं तऽ अहीं से मिलायल छलखिन। इंटर के फॉर्म भरा। बाजल नहीं का तू, बाजल नहीं का, बाजल नहीं का तू। देखिए सर, सही कहै छी, अहीं से मिलायल छलखिन। हमरा से? हाँ। तो हमरा से जे मिलती के तो अंगना में कुर्सी दीती, बैठल रहते, हम अतिए तब भेंट करते कि घर में ढुक जेते, कबाई लगा लेते अंदर से के आय ये ना का पजिया का हाँ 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 ही ही कर। देखिए, इंटर के फॉर्म भरा रहा है, इसीलिए हम उसको कह रहे थे। इंटर में इंटर के फॉर्म। परीक्षा के फॉर्म भरा रहा है, तो परीक्षा दीजिएगा ए कि नहीं? खेल नहीं खिलाइए, खेल नहीं खिलाइए, खेल नहीं खिलाइए। छियै की हमारे छियै? इंटर के फॉर्म घर में बंद कऽ कऽ आय इंटर के फॉर्म अबै हो तोहर my, my के फोन जा रहे हैं, जा रहे हैं, ठीक है। ठीक है, जाइए। उधर देखिए, कहाँ भाई जा साहब, रहे भाई हैं? साहब। उधर कहाँ जा रहे हैं? ओ आबि गेलियै माय। ई मर्दाबा जे घर में ढुकल छलै आ यहाँ के बेटी के संगे हाँ हाँ ही ही करै छलै, हाँ ही ही। जे निके रह। आ बुझियौ एकरा संगे की संबंध है एकरा? के दाइ के दाइ दाइ, मास्टर साहब किया एतऽ एलखुन हन गे? मास्टर जी, हाँ मास्टर जी, ओ तोरे खोजेला। हमरा खोजेले? हाँ। गे, हमरा से तऽ भिनसर में मिलबे केलखिन रहे तऽ कहाँ किछो बजलखिन? एतऽ हम देख रहल छियौ। भिनसर नहि मिलल छलौ? हाँ, तब तोरा किया अहाँ के बजलखिन? जे कहै छली तऽ हमरा पर जे बम के लगै छलियै कि नमहर नमहर पर केस कऽ देब, फौजदारी कऽ देब जे हमरा बेटी के बारे में एहन बात बाजब तऽ आँय। आइ देखलियै ना स्पष्ट। हाँ मेहमान, मेहमान, एना नहि बाजथिन, टोला मोहल्ला के लोग सुनते तऽ की कहतै? हम पहिले स्थिर से कोनो बात स्थिर से समस्या समाधान छै। ई रख। मास्टर साहब। हाँ हाँ, कहिए ना, कहिए ना, क्या बात? कहलहुँ ई कोन खिरदानी आँय? अहाँके तऽ हम बेर बेर कहै छलहुँ, समझाबै छलहुँ जे हमरा बेटीसँ अहाँ दूर रहू। आँय, आब शादी विवाह भऽ गेलै, आब ओकरा घर बसऽ देबै कि घर उजारबै? आँय, ई कोनो तरीकाके बात भेलै? देखिए देखिए, बात वो नहीं है जो आप सोच रहे हैं, वो बात नहीं है। 6 महीना आपको बेटी को हम पढ़ाए, 5 महीना के फीस दिए हैं, एक महीना के बाकी थे। गे दाइ, गे दाइ। इसीलिए हम यहाँ तक एक पहुँचे हैं। महीना के फीस बाकी रहै। ओ तऽ ट्यूशन पढ़लकै हमर सास अपना बेटी के आय, आ तू जे एतै आके पैसा लेबही? एतै आके, एतै के पैसा तू लेबही ओकरा दामाद से? अरे देखिए, जहाँ पे विद्यार्थी रहेगा वहीं पे हम जाके हम पैसा लेंगे ना। आए, अपना तो पैसा उछलना ही जरूरी है। ए मास्टर, खेल नहीं खेला ओते, तू खेल नहीं खेला। शान्त रहथि। एने एगो बात कहै छल, सुनथि। कहलियनि कि ई आब तऽ हमर दमाद भेलखिन तऽ हमरा घरके तऽ जे छै से हर चीज सभटा हिनका कहमे, नहि तऽ केना हेतै? मास्टरके चालि थोड़ाके नीक नहि छै। हिनकासँ पहिले ओ कहै छलै जे हमरासँ अहाँ अपना बेटीके शादी कऽ दिअ, बुझलियै? तऽ हम शादी नहि केलियै, अहाँसँ जे छै शादी भेलै। तऽ आब एहिके जे छै से आब अहाँ नहि समस्याके अथी करबै तऽ हम करबै? हमरा ओहिठमा कोनो गलती हेतै तऽ हम नहि करबै? रे, हम मास्टरके चालि बुझलियै नहि जे नीक छै। मास्टर के चालि गड़बड़ है। हाँ। लेकिन अहाँ के बेटी के तऽ चालि गड़बड़ है आँय? हँ, तऽ ताहि दुआरे जे घर में ढुका के केवाड़ी बंद कऽ लेलकै। ई तऽ गलती भेलै। कनि समझाबै छी अपना बेटियोके, लेकिन एहिपर थोड़ा ध्यान देथिन। है देखिए, देखलियै, देखलियै अखने के सामने में देखलियै? हाँ। कथी कर छलियै हम? आँय, कथी के मार? तू नाक कान जे छै भाय बापके कटा देबही? आ एगो बेटी होइ छै तऽ भाय बापके पगड़ी ऊँचा रखै छै, मान मर्यादा लऽ कऽ चलै छै, आ तू मान मर्यादा मिट्टी मिला दही। आब जतऽ तोरा शादी कऽ देलियौ ततऽ तू जे छै से रहबही। My, लोक हम अहाँ के बेटी के नहीं राखब। एकरा साथे अहाँ नेने जइयो आ एकरे से करा देबै, एकरा से करा देबै। अहाँ लऽ जाओ एतऽ से। मेहमान, ई तऽ नीके हम कहै छै ना। चरित्रहीन मौगी के नहीं रखबै घर में तऽ नहीं रखबै। कथी नीके कहै छै? तो अखनी मुँह फोड़ि कऽ राखि देबौ। शादी के तू भेल बुझै छी जे एक चुटकी सिन्दूर के कीमत की होइ छै? जे शादी एक बार होइ छै, बारम्बार नहि होइ छै। कोनो जे छै से दोकान के सरफ साबुन नहि छै, ई नहि नीक भेलै तऽ तुरंत हम बदलि कऽ किराना दोकान से लऽ एबै। ई की तू बाजली गे? मैं जी जे कहै छौ से मैं पहिले। जी, छोड़िए ना, वो दामाद आपको इनकार कर दिए, लेकिन हमको दामाद मान लीजिए। हाँ, बात हाँ। खसै। हाँ? आब भेलै बात, कथी आब भेलै हँसबै बात। गुड्डा गुड्डी तखनी के तऽ खेल बात छी। के हम नहीं बुझलियै, आब बात हम बुझि गेलियै जे अहाँ के बेटी से पुराना संबंध छलै एकरा ऐं, आ ओकरा नहीं शादी करा कऽ हमरा से करवा देलियै, तें दुआरे अखन तक नगरे नहि फिरे है। मेहमान एहन कोनो बात नहि छै आ हर जे छै से हर दुख के हर इलाज होइ छै आ हर समस्या के जे छै से हर समाधान होइ छै एना कहियो नहि हेतै पहिले चलू चलू पहिले my हिनकर सब- पैसा एक महीना के दै ला पड़तै से हम दऽ देबै ने पैसा अरे, ठीक है, हम दो चार बजे आएंगे तो हम ले ई कोन लेंगे। तरीका पहिले चलू आइ घर में हम दो चारि पांच आदमी के बैठा कऽ आ तब टा अहाँके बेज्जती करबै छी हमरा बेटी के घर अहाँ उजाड़े ला आबै छी ऐसे मत बसाबै ला नहि आबि रहल छी देखिए, देखिए, चुपचाप ऐसे चलू मत करिए। केना नहि करू देख अरे लेलियै जब- दर्शक बंधु सब ई कोन कोन लीला भेलै अइयो मास्टर साहब पढ़ैथिन तऽ बच्चा के ज्ञान दै छै आ कि देखियौ नैहरा में जे रहै से रहै ससुराल में आबि कऽ उजाड़े लैते तऽ जे गलती मास्टर साहब करलखिन हन से अहाँ सबके हाथ जोड़ कऽ कहै छी दर्शक बंधु सब एहन गलती कखनो नहि करू।